तोरा छोड़ दे। ई जोन के घर घर वाला का मार देलकै हो बाबू। तोरा नहीं भाई। सब दिन लोग के तू दुसला अब करबा के कर बुरा। आ तोरे घर में दुनू बेटा केलका खूब लड़ा, की करबा हो? चार देबो के मगी। चार देबो तोरा। हो बाबू, तू हे कह, हमरा बहू के किया खोजा रही छै? कर दियो। के दाइ, मूंग के दालि आइ उसैन देलियै हन, आ एकरा सिलौट पर पीस देलियै हन, आ नीक से एकरा पूरी बनेबै कि नया सीजन छै। भौजी छियै ये भौजी? हाँ। चुना ललबा के देखलियै हन। यो झूलल बौआ, कथी लए एते खिसियाल छी? की भेल जे खिसियेबै नहि किया? खेत गेलहुँ तऽ के पूरा मूंग के चना देलक पत्नी वाला सब। से ओकरा में के कोनो छाइक नहि रहैया सरवा के। से तऽ छैहे, बकरियो वाली सब बड उछन्नर करे छै। हमरो 2 कट्ठा में जे मूंग छै, सबटा चरा देलकै। आ कहऽ लए गेलियै तऽ लड़े लगलै हमरे से, ससुर से हमरा मारि कऽ लेलकै, बुझल? आ नहि के हमरा ये हम कते देखिए माल जाल के देखनाइ, अमहर में के अथी सब देखाइ, अमहर में के हमर बबुओ में के तबाह रहैया। उ सरवा के कोनो ध्याने नहि रहै छै कतौ। बुझी। आइ अमहर से अमहर टूर मारै छै। ओ हाँ, सही बात कहले। कहल कि हमरे घर में टीवी देखे है। अरे तुरके अहाँ घर में टीवी देखे? हाँ, टीवी देखे है। कनी बजा दियो ने कनी। अच्छा, बजा दे। यो चुनालाल बौआ छियै यो। की भेल भौजी ये? यो बौआ, एम्हर आइयौ ने यो। यो अहाँके भाय बजाबै छथिन। अहाँ आबै छियै ये कनिया? रे चुनलाल बा रे, कच्चा फूसल छले, जल्दी निकल रे, आ तगड़ी गाय छोड़ा देबो हम तोरा आए तो कथी देखा देबो टीवी अथी। आइया आइया। सिंघरिया सरवा, आज तू पहले सरवा के तक की कहै छी घर में रे? निकल रे। की भेला हौ? की भेला? की भेला? तोरा काम धाम पर ध्यान नहि रहै छौ रे? है, कोन काम धाम पर ध्यान रहती? कोन काम धाम पर? खेत पर बकरी सब मुँह चला देलकै हन। हाँ तऽ से चला नहि देलकै तऽ हम देखही। हम की करिए? देखे ला नहि जेबै रे है, खाली टीवी देखनाइ। हम किया जइए देखे ला? हैं, कोना हमर बहुत ही या जे हम भाई हमरा सबटा काम धंधा पर चिंता। सरवा नहि तनी सब काम हमी करियो रे है। हमर देखनाइ जो हमर मांगो जाल हमर हमर बउओ तबाह रहि जाय। अच्छा, तू अपने जा जा, अपने काम काज कर। यो ठीक है, तऽ कहै है घर के काम काज दुनू भाई ने मिल के करबै। आँय, उ खेते में जाइ छै, अहाँ घर के करू। अहाँ उ घर में रहै छथिन तऽ अहाँ कनि माल जाल की के कहू भौजी, एको रति काम धाम पर ध्यान नहि छै, एको गो हमर बुढ़बा छै हे बाबू। हे हे, एना से जा बोल जा। क्या क्या हम करै छियै रे? कथी कर ले? हैं? जा, जा, दुनू लड़ू तू नहि। एको बाजा नहि हमरा न। तू ने जा जा बा। भैया है, कहियो तऽ हैं, पौने धी पेट लाका छी हैं, अकेला पेट छिबै कतौ पानि लेब हम तऽ। देखियौ, ई गलत बात कोनो हमरा बहुत जाहि चलते कोनो गलत बाल बात बच्चा यऽ। या जे कानतै सुन नहि कमा खटा के देबै। अहाँ की दोसर आंगन के छियै? आँय, अगर जे मान लिअ बहु नहि धी छै, ताहिके मतलब की? अखन अहाँ केने रहबै तब ने हक रहत। आगे जाके अहूँके कनिया के हक रहत कि हमर घरवला केने छै। अहाँ नहि करबै तऽ अहाँके देत? देखियौ, अखन तऽ हमर बाप जिंदा है हैं, हमरा तऽ कमा खटा के खिएबे करैया हमर हे बाप। भगवान, ये है तऽ गलत। सरवा बाप नहि पर छी ने, इएह चालि हम पर कोनो तोरा इएह चालि पर ने विवाह करबा दै छौ। देख इएह लियौ। चालि पर तो देख लियौ बहुत चालि केना पर के बाजि खराब रहल है, हमरा तना केना मारि रहल है। की करबै? सोझे लल्ली पकड़ि लेबै, हम नहि बुझबै बोल। गलत बात, बोर भाय छै, बोर भाय अगर समझाबै छै तब छोट भाय ओकरा अहाँ एहन बात कनि कहबै? समझा दियौ, ओकरा समझा दियौ कनि। ऐ, तू कमाइ नहि छी किया? कमाइ पर ध्यान नहि किया दै छी? तू जो बाजै सरवा मारता मारता गैर फाड़ देबो कैसे छोड़। मर्डर कऽ देबा, मर्डर कऽ देबा। ठीक छै। हम क्या कमाइ लए जी? हम क्या कमाइ लए तू जी? कभी भी नहीं कभी। हम क्या कमाइ लए जी? हे। खाइ नहि छी रे? खाइ नहि छी। सब की तोरा बात? कमायल खाइ छी कि बाप के कमायल खाइ छी? तऽ तें तऽ मोन बढ़ा अहाँ देने छौ दुनू तोरा रे। आदमी लड़ू ने। अहाँ के जे ई भाय बात कहि रहल है तऽ कोनो अहाँके खराब नहि कहि रहल हन। आइ अहाँ के भविष्य के लिए बेठुल्ला के तरह गांव घर में घूमै छी, ओहिसे नीक नहि हैत। काल्हि होकर अहूँ के घर बसत आ एना जे नहि कमेबै धमेबै, मौगी रहत अहाँके अंगना में नहि रहत, छोड़ के चलि जायत। ताहि चलते आखिर से काम धंधा करू। हम सबटा बात बुझै छियै। तू सब की तू है बुझै छी रे? हम कोन बात छी रे? अरे, हमरा बियाह शादी हेतै ने, बहू एतै ने घर में, तऽ हम सोचि लेबै हम कतऽ से ओरे कमा खटा के सरवा, तू खियेबै, सोचि ले। से हम सोचि लेबै, बुझलियै भौजी? जे जो हम बाबू के कहै ले। हाँ, तऽ जा ने। नहि पाती पाती तो तक बादल तो जा ने तऽ। जा जा ने। हम जा रहल छी। बात करैया हमरा रंग तुम तो मैं लायल छल। देखियौ अहाँके बड़ भाय है आ जे भी चीज समझाबै है तऽ ओ अहाँके कोनो अहाँके लिए नीके समझा रहल यऽ आ एना जे अहाँ मानि लिअ कतहु छुपका आके बैठ रहबै मानि लिअ आइ हमरे अङ्गना है तऽ हम तऽ अहाँके भगा नहि देब लेकिन नीक बात कहै लए आयल छल हन अहाँ जाउ अरे अखने से के नहि रहबै तब ने हक रहत है कथी नीक बात कहै लए एलियै हैं अहाँ रह देब कि नहि अपना अंगना में टीवी देखे देब कि नहि यौ कि अहाँ बेला देब हमरा यौ बौआ कहै छै अंगना में आबे आदमी के केकरो थोड़े दुश्मनो के दुश्मन ताहि के दुआरे पूछ के भौजी पीढ़ी दै छै अहाँ- किया भऽ गया अहाँ जाउ पूरी बनबै छलहुँ बनाउ ऐ, सनी जब अमलेश पूरी के मारि रहल छलै ताहि दुआरे हम कनि देखै छियै छुटि जायत हमरा एकरा चक्कर में हमर जे छै कामो रुकि गेल है पूरी बनायब अरे उठेल पेंशन भऽ गेल टेंशन घर कोना जेबै यौ अरे देबै न पेंशन भऽ जेतै टेंशन कोना कऽ खेबै यौ भोरे गेलियै वृद्धा पेंशन उठाबै लए बैंकमे जब बैंकमे ततेक नहि भीड़ लागल छलै जे बुझियौ जे है अखनी साँझके हमरा पलखैत मिलल हँ साँझके पलखैत एहि पेंशनके पाइ लऽ जा रहलियै हन आ घर पर जे है दुनू बेटा बुझियौ पाइ लए झगड़ा करतै हमरा से बुझियौ तऽ ई बुढ़वा पिलसीमे हमरा मिलै है कऽ 400 रुपैआ महीने महीने तऽ ओहि पाइके जोगा कऽ रखै छी जे देही मेहीमे काज देत दबाइ बीरो करब सतुए खरीद कऽ पियब आ से की कहै छी बेटा पुतहु जे है ओ मारि करै है पाइ कौड़ी लए आ कुमरका जे एगो बेटा है से तऽ बुझियौ धोती खोलि दै है पाइ के चलते पाइ के चलते कहाँ गेलू ये की बाबू भेल? कतऽ गेलै हन बाबू तऽ भोरे गेलखिन वृद्धा पेंशन वाला बैंक से अभी लए कहाँ एलखिन हँ? अभी तक नहि एलै हन बाबू नहि खाना उना नहि खेलखिन हँ भोरे चलि गेलखिन हँ बुढ़बा के तऽ नहि तऽ फुराइ छै खा पाइ आगे में के पानी दै छी खेनाइ सब छोड़ छाड़ के अखन तक नहि आयल लिया बाप पी रे लिया बाप पानि की हमरा दै छी बाप कलुआ हमरा पानि दै छी आइ एते किया गोसाइल छियै छी ने हम सबसे मूंग खेत गेल छलहुँ घुमै लए से पूरा बकरी सब चरा देलकै पूरा मूंग चरा देलका तऽ चरा नहि देलकै हँ देखी कहले जे 5-6 किलो मूंग हो जेतै तऽ दालि चलतै क तोगा मुआ के साल के। एको बेर अहाँ जाइ छियै देखैयो ले हम नहीं जाब खेत में अहाँ के भाई नहीं जा सकलक हाँ चुनंगलबा इएह सब जे एते अथी से नहि छै एको रति ने ध्यान रहै छै आ ओकरा सब प्रति ध्यान रह आय ओकरा ध्यान रहतै ओ तऽ इन्ने उन्ने अगने अगने बौआइ छै ओकरा ध्यान छूटे तब ने मोबाइल लऽ कऽ भरि दिन ओहि अगना ओहि अगना घुमैत रहैया कऽ दोसर एतऽ जाइ छै टीवी देखै लए गंगापुर वाली चकलापुर वाली जतऽ जाइ छै आ गेल देखै लए जाइ छै हुनकरे घरे तऽ जाते जाते दिन जेतै घर में खाली एते खोजे भौजी खाना बनेलियै ई चीज केलियै मगर ओकर ध्यान नहि जे घर के काम केना होतै का बुझलियै सब काम हमी कर जमर मांगो जगी के देखनाइ हमर के घरो के घो जोड़नाइ तोड़नाइ सब काम हम करिए ई टूर मार के सरवा आइ हम जब बोलबै कुछ तऽ अहाँ कथी के भरा भाई पर बोलैया तऽ ओहिके चलते हम नहि बोलै छी किया जब बदलाम होय आँय आबै छै बुढ़वा बाबू तऽ सब बात हम ओकरा कहबै हम आ छोड़बै नहि हम ओकरा जते बुझि रहल जा छोड़ा तू हमरा घर हाजरी में नहीं केकरा से बात करै छौ हम केकरो से नहीं बात करै छलियै नहीं हम माय से बात करै अच्छा तू भरि दिन भरि रात तू पति पत्नी के एतऽ लड़ाई भर आपस में तू बीच में के छा बोले वाला के छियै अरे गांव का समाज छियै हम समाज छियै समाज छा बस गांव में रह बेचारी नारी पर हाथ उठबै है का हैं है आदमी नहीं छाया खर्चा का छा तू हैं फेर कह देलियै ना आपस में हमरा दुनू के लड़ाई भर बीच में तू नहीं बजा जा तू जता जाइ छल तता है हम कने जाबे हैं पंचायती में रोज आप हम कथी के कथी के अपन घर के टेटा निहारा घर जे दिन रात लड़ाई होइत रह झगड़ा होइत रह जे एगो के तऽ बियाह भेल है एगो कुमार ठेला जे बौआइत रहे अपन टेटर पर निहारा घर ए हमरा घर सन के तऽ जे पूरा गांव में नहीं है व्यवहार हां हां देखै छिया देखै छिया कहां हमर पुतौ धरैया कहां उसारैया हां समय आबे दा समय के हम इंतजार करै छियै समय के अपन टेटर निहार बेल कर दो तू जाय तो से अथी नहीं कर तू बुझला कि नहीं बुझला कन्या उठ उठ रे यहाँ सन के महिला है जे एहन मर्द के झेल रहले हैं आँय हम सब तऽ टांग पर टांग सब चल उड़ा दीजिएगा फेर कदला हमरा बहू के तू चढ़ा ने कदला ने देखला डंटा कदला हमरा बहू के चढ़ाबर उल्टा सीधा बात नहीं बजला नारी शक्ति के तो नहीं पहचान एलो अभी तक आबै है पति पत्नी के झगड़ा में अथी करे दही में सही देला नारी पर हाथ उठबै छथि का ऐं अपन घर के टेटा देखबे ने करे बेटा अगने अगने टीवी देखे मोबाइल देखे ला छुछुआइत रह जा अपन अथिए ने करे है आ दोसर कथी केकरा नाम है केकरा नाम केकरा जाता बेलापुर वाली बोआत रहै या ओए अंगना मथुरा अंगना बोआत रहै जगह जगह बोआत रहै बाप बोल की मारे जाए हमर बेटा आय आज दिन के बाद नानी पर हाथ नहीं उठा तू सकै चल जा छी। यहाँ से जे कह देला हमारे यहाँ से जा तू तो तो दे छता समाज में रहै छा त जाए तरीका से रह बात कर रही है कता कता से चल अभी चल चल तू तोरा बाप के फोन कर छो मैं के फोन कर छो तब तोरा लेने नहीं राखल अरे वाह जीत फिल्म देखा लिए बाप रे बाप मजा आबि गेलै ना ना भौजी कते या खाय ला लाओ त कनी कहाँ से खाए ला दी वहाँ के ला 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 कहाँ लागी तब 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 बना के रखने छे से आ मारो बा एना किया बाजलू ये आय किया हमर घर के आदमी नहीं है जे यहाँ आदमी छियै घर के ता घर के कोन काम कर छे जहाँ हमरा पहले कहू रोपै काम करबै तब देबै खाय ला यहाँ कथी नहि काम- रोपबै आ रोपबै कर से चटका चटका तब से तब से खीर बना के अहाँ के सब आय, मुझसे जबान नहीं लगाओ कथी जमान नहीं लगबै आ फिर देखू अहाँ के सैयो हमरा पर दमस के गेल हन अहाँ नहि दमसल करू हमरा नहीं बोलते नहीं खेत बाड़ी जे है उ 3-4 कट्ठा मूंग छलै बोले पूरा मूंग चरा देलकै बकरी वाली सब तहाँ जाके नहीं देख सकले छला है आ? चला देलकै चला देलकै हमरा की जाइया है हमर की जाइया ओ त चरा देलकै त चल कहाँ से दियो अहाँ के ना तोरा ना बुझा कके कहाँ से दियो आ ए बेसी बाजू ना लबर लबर कथी ने अरे बाजै? बाप के दूगो बेटा है आ दुनू के हिस्सा होता है ओहो, बगैर कैला धैले बौआ के तब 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 मुँह आगू के दे दही ना खा हम लेतै। कथी ला करै बड़ा ला नीमन होतै। हम कथी ला करै ला जेबै? नहीं तो हम पका देबै गे कोनो हमरा बियाह शादी भेल है कोनो बहू है कोनो बाल बच्चा है जे हम नहीं, काम बियाह काम शादी भेल ना, तऽ ई अपना पेट लागी लोग करै छै। लुरु खुरी नहि करू, कहै छै, करू तऽ लुरु खुरा, हुरु तऽ दुनू साथ के से होइ छै। है समझलियै? बेसी बाजब सोने कपार फाड़ देबा खाली कपार के न हमरा घर में बाज। गर्दा गर्दा उड़ा बाज। देत अहाँके। बाज। नहीं, हम नहि करू, पहिले कह दै छी। देखी तऽ, की पूछै छी हम अपना घर में जाके फोन कर फोन कर जकरा बजबै कह बजा बजा आज देखै छु आज सार का हम फड़ जाइए लेबै बजा जकरा बजबै कह हेलो हैया कहाँ छै या गान अहाँ धोइत रहबै पोखरि में गुरु के ना जाऊ मर ना जाऊ अहाँ के भाई आके हमरा संगे हाथा बाही करैया का आँ से करे के अब ये तब से तब से घर में ढूंढ हम कहाँ से तब से तब से दुखा ले जा आँ जल्दी आओ हाँ आओ हे बजा लो आज आबे आज दियो। बजा लो ई, दूर से गर्दन नहीं उड़ा देलक तब से फरिया ये लेंगे हम हाँ, फरिया लेंगे हम हल्का से कमजोर क्या हो समझते गया हैं? है। ए, सैनियों बढ़िया का बात बढ़िया कहेगी समझदार। आ ओकर बहुओ बात कहेगी हमको आ आब दी सार के हमरा लोगों ने न न न करू हमरो को रे नहीं, न नहीं, कथी हाँ? बेसी बात- भाई तो रहू कर बेसी देलियो बात तू हमरा। देर से तैसे इज्जत करै छी न त नहीं। मार खलियान क देम गर्मी हमरा लंग नहीं देखा नहीं तो गर्मी झाड़ देबो तोरा हम अपन गर्मी अपना पास में रखू सब कह देलियो ए, बेसी बात हाँ, की बुझै छी? हां मारू का फुट बाप रे बाप हमरा घर वाला के मारू तो हम बुझ लियो बेलमुंडा का सुहा के कपारे फाड़ जुआन कत्ता के नाम पर भाई जनबै है बाप रे बाप चोला छोड़ दे ई जोन कत्ता रे घर वाला के मार देलकै हो बाबू मोर के जोन कत्ता भोज हे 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 अरे ई कोना तंगी भरल है अंगना में ई कोना तंगी भरल मार दे जा पूरा छोड़ दे रे मार दे जा पूरा छोड़ दे मार दे जा रे आग दका उठला दुनू भाई हैं के पूछे जा आग दका उठली हां सब के तू मर बड़े ना जा हां बोले मिल कर कुमार का तू अथी कह देलही बाप रे कुमार मार दे सलवार के देख मिल के मारा हमारा जीता जिंदगी घर में हार खड़खट नहीं कर आ झगड़ा झांटी किया न हरान कष्ट करिए की बात है हमरा कहला हम घरे दाल के जिंदा छी। पूरा काम हम कर हमरा अलग कर अलग कर हम अलगे रहबै। नहीं तो साथ हम कर ए, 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 मार दे सुन बहुत अच्छा बहुत अच्छा फिल्म है सिनेमा खूब चल रहा है की बहुत अच्छा बहुत खूब बहुत खूब बहुत खूब ए, की तू आगे छुटकी लै छियै ना ने चुटकी छुटकी लै तू छियै जा चला हमरा घर पर हमरा दूसे ला हाँ। या अपन टेटर देखा देखा जे भाई भाई में पटाए नहीं पड़ रही है सब घर में होय है सब घर में दोसर के नहीं दूसरे का चाहिए हाँ। हाँ। सब घर अरे में। सब दिन लोग के तू दूसला अब करबा के कर बुरा अरे सब दिन लोग के तू दूसला अब करबा के कर बुराई आ तोरे घर में दुनू बेटा के का खूब लड़ा अब की करबा हो हे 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 सुना हो काका अब की करबा देखा घर के लीला हो तो ई बात नहीं कहतो कहिया तोरा लड़का बेटा बड़का प्रतिष्ठा वाला तू छा ना, बड़का प्रतिष्ठा वाला। हमरा हानि होत कहबै का छी तें दुआरे कहे दोसर के दूसरे से पहले अपन टेटर देखे के चाही, तकर बाद दोसर के दूसरे के क्षमा चाही। करिहे, जे कहलियै, क्षमा से करिहे। कहलियै। छोड़ाबा दे, मरि जेतै बात दूसरे नहि के। कहियै। के आयल हमरा घर में पंचायत करे? पंचायत के काम हम कहला, हम कहला हमारे पास है। पंचायती के काम सोचे मार देबै जाय। हाथ धोइ छी, हाथ। बाप रे रे कुमार ठिल नहीं। दुनू श्याम का फाड़ देबै कपार, फाड़ देबै कपार। रे कथी छोड़बै नहि। हल्ला हो? पहिले हमरा कह न रे, गार्जियन कोनो भेलू नहि। है ई दुनू श्याम हमरा पैज लेने है, मारे ला छूटे जखन तखन। रे बड़का बड़की की बात है? कुछ हमरा काम करने का क्या दुश्मन हमरा कहू नाच। पहिले। कोनो काम धाम नहि करै छै बाप। खाली भरि दिन बेल्ला पुरबलिया तब तक टीवी देखे छै। टीवी देखैत रहो। हाँ, रील बनबै छै, अथी करै छै। अरे कुमार का तू किया जाइ छी टीवी देखो तहन हमरे जाब जाइ नहि छी? जाब नहि। हमरा टीवी देखे के शौक है, हम जाइ छी अपन, हम एकरा घर में घुसै छियै, एकरा घर में टीवी लागल छै सर, हमरा घर में चाही। घर के राज काज टीवी देखे जाते दूसरा के घर, तब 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 तक खाए हमरा घरे तब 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 दे बुआ के मुंह झरका दे, मुंह पका दे। ओ चारि देबो के मगी खचा के चारि चारि देबो तोरा। खचा के देख। मर जाब हम, कपार फोड़ के मर जाब। सबके तू कोन बढ़ेना छै? एना जे घर में तांडव करबही त हम जियब, हम जियब केना तो घर में आय? बाबू, हो बाबू, तू हे कह, हमरा बहू के किया खोचा रै छी से की बात ए छै? किया खोचा तो किया झगड़ा करो तोरा बहू खोचा के? बने आय खोचा बने बाबू, नीचे क्या खोच बने? चल, ऊपर ऊपर क्या करे हो? देख, ऊपर ऊपर नहीं। चुटकी पर लाय धो दे त चुटकी जरूर काटि लै है का। आय अब तू बड़ भाई छी, उ छोट भाई है, त छोट के मम्मी त बड़ छोड़ देतौ। ये हमरा नहीं गुदा नहीं है, सीधा एकरा हम पाई के दबै से कहि दै छियौ। देख, कोनो काज स्थिर दिमाग से काज कर, बुझली? ए सब चल। हाय आय हमरा खा पर ऊपर ऊपर करै छ। हाय बाबू, हम नहीं रहबै। जे किछु होतै हमरा कह। फाड़ देबो तोरा। हां। तोरा फाड़ देबो, तोरा छोड़बो ने रे। दोसर ने फाड़ देते। फाड़ देबो, तोरा फाड़ देबो, तोरा दिखा देबो। अहाँ सब चुप रहू। खाली जाय दिन तू पकड़ा जो हमरा। घर में डोमा दे। से बजे कोना रे? या सुनू ना, कथि कहै छियै? एक राउंड भेलै मारि खतम, आब दोसर राउंड हम करवा दै छियै। चल भैया, हौ भऽ गेलै झगड़ा शांत। हौ ए भौजी। कथी है या? झगड़ा शांत भऽ गेल। हाँ तऽ होतै ने झगड़ा शांत। एगो बात कहू? कथी? लेकिन अहाँ दुनू जे है ने एक नंबर के कुत्ता कुत्ती छी। हाँ, चाल हुआ बाजा कुत्ता को। अरे हम नहि कहै छी, है। अहाँ के दियोर कहै छै चूना लाल के हमर भाई देखियौ। भौजा एक नंबर के कुत्ता कुत्ती है कन। बे, तू जा दे गेली सुने ला रे हमरा भैया को त कुत्ता कुत्ती। एकटा बात हम एलहुँ हँ अहाँके कहै लए, अहाँ सबके कनको ज्ञान नहि है? आँय, जते वृद्धा पेंशन वाला रुपया उठबै है सब छोटका के दैया चूना लाल छोरा के। अहाँ सबके कथी दे घंटा? आँय, जिंदगी भर अहाँ सब खाली खेती पथारी करत रहू, घर में लागल रहू आ सबटा रुपया ओकरा उठा उठा के दैया। अरे तोरी बहिनी, वृद्धा पेंशन वाला चूना लाल के दै छै। तऽ दै छै ने, कोन महीना में वृद्धा पेंशन बाबूजी छोड़ा के देलकै अपना सबके हाथ में से, अहाँ कहियौ तऽ? सबके बुढ़वा के के अथी कऽ देबै हम। हाँ, अखनो रुपया जे छोड़ा के एला हन त गेल हन चूना लालबे के दै ले। ई दोगला बुढ़वा हमरा नहि देत आ चूना लालबा के देतै? लाउ फरसा निकाल। ठीक है, कहबै छी। अच्छा, छोड़बै ने बुढ़वा के नहि, हमरा के सीधा फेंक दम त फेंक दम। लू। लाउ कने छोको। आ ये के करबै ये? आँ? पिज्जा पे आइ पर। अहाँ पगला गेल ये? पिजाबै पिजा गेला तऽ ईटा है पर पिजाउ ना। आँ? ताहि पर नहि पिजा सकै छै अहाँ के। हे भगवान। हाय। है त पीठी पर पिजाल जाय है। से देखियौ। पिजा देखा त कोनो लोहा अथी पर पिजा है। अक्का तऽ हम एक तामस में छियै ते हम तामस नहि में छा, समझ हाँ। आबै छै। तामस में छा त तू टेंशन नहीं ला। हमरा तऽ बेटा मिर्गी आबि जाइ छै नहि तऽ। मिर्गी? ए मिर्गी के इलाज है हमरा पास, तेहन चीज रखने छियै ने, एक बेर सुंघा देबा त तोर मिर्गी खत्म भ जेता। खत्म भऽ जाइ छै। हां, एकटा ओ। सोनल मोजा हम रखने या छियै, सुन ना, कते महग है, हमहूँ एक बेर कुछो सुंघा ले खत्म लिअ। भ जेता। लऽ ले रहा कोनो। ठीक, हम पिरिया ले लै छी। लऽ लिअ। लड़ाई होतै तऽ बुढ़ा के कपार पर मारबै आ नहि तऽ बैठ के अहाँ से सुनबै। चलू। सीधे बेटा पाइ नहि। जाओ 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 जाओ। बाप रे बाप, आब मजा आयत। या आब एते मजा, आब एते मजा। ई दोगला बुढ़वा जे है, ढोरबा बुढ़वा, घरे घरे अगने अगने जाके आइ किया लड़ाई करै छी, एना किया करै छी, बहू के किया मारै छी, सै के किया मारै छी, माय के किया मारै छी। आब जब अपना घर में लड़ाई भेलै हन तब आब बुढ़वा के पता चलतै, खूब थुरते अपने बेटा पुतोह में। बाबा मम्मी बुझाय पकड़ा गेलै हन। मारबै। चलो कट जाब रे, हे कट जाब हम। हे हे हे। नहीं लिए तो हम तोरा छोड़ब। अरे बाप रे। हां, कर दियो। ये कट जाब रे, कट जाब रे। कर देबो। वृद्धा पेंशन के पैसा किया देलकै कहियौ? ये वृद्धा पेंशन के पैसा ना यहाँ के देब हाँ। ना ओकरा देबै। चुना लगा के दै छी से बाबू। हम अपने देही में ही खातिर रखने छी, ओहिमे से फूटल कौड़ी नहि देबो। तऽ ओकरा किया दै छी? पूरा पैसा चुना लाल हमरा के दै छै। कोनो हमरा सब एगो रुपया नहि दै छथिन। देबै आँय तू बेटा ओ बेटा नहि आँय दुनू कहीं देबो हम। तऽ तते ने करा दै छ ओकरे, तू हमरा किया नहि दै छ दुनू पटा? ककरो न दै के हा वृद्धा पेंशन वाला पैसा। जा जा जा। बाबू जा। तू हट करा, तू हट करा। सीधा पाइ जा दे। बाबू के खा के छोड़। अच्छा, काट देते पैसा लेने में। बाबू फटका का आगे रे काट। काट देते हम। सीधा फाड़ि देबो बाबू, एना कर। ए शर्मा रे, ए कथी ले तू सब एना करै छ रे? देखी, वृद्धा पेंशन वाला जे पैसा हा आ से हमरा दऽ दे तू, बुझ गेल? आगा दुनू श्यामो के नहि देके। तोरा नहि देबौ पाइ हम वृद्धा पेंशन के पैसा, ना तोरा देबौ ना एकरा देबै हम। हम तऽ लेबै। हम अपने वृद्धा राखब। पेंशन हम तऽ लेबे। छोड़ि देबै। अपने राखब। लेबै पैसा। बाबू, बात बुझे के कोशिश करा, हम तोहर बेटा छिया हो। हाँ। तू हमरा दे। तो हम नहि छियै बेटा रे। ओ, ई बेटा है, हम सब बेटा पुतहु नहि छी। बाबू, सब एकरा देबै कहलियै तऽ हर ओहिमे साल से ना एकरा देबै पैसा ना पैसा एकरा पहिले, देबै। पैसा पहिले। हाँ। तोन हमरा नहि देबह तोन खाइ तले हम किछु नहि देबह। हाँ। खेला नहीं देबी? नहि, किछु नहि देबह। तऽ ठीक है, तू दुनू प्राणी खो। हाँ। हमर छोटका बेटा है ना, ऊ खियेतै हमरा। हे ऊ खियेतै। हे बाप का याल हुआ, हम तो दबा जब वृद्धा पेंशन वाला पैसे नहीं दबा त खाइ ला कता से दबा हो? खाइ ला कता से दबा? मन तो है यार कि तोरे हम दे, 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 दे। सबसे पहिले मारे दिए। सबसे पहिले बाबूजी के सबसे मार पहिले मार लागल छै। मार वृद्धा पेंशन। केना गुंडा भऽ गेल? केना ना तोरा कहै छै? चूना लाल यो, चूना लाल गे दाइ, गे दाइ यो, बता भऽ गेली हन अहाँ। आँय, एना जे लड़ै छियै गे दाइ, गे दाइ यो, यहाँ जे ई कत्ता लऽ कऽ दौड़लियै हन, आँय, बता तऽ ई ई काटबै तऽ केकर काटतै? ई तऽ हमरे कटतै। आ ई केकर काटतै? इहो तऽ हमरे कटि जेतै। तऽ बता छी, जहन बुझि रहलियै हन तऽ जहन हमरे कटतै तऽ भाय के खून कऽ देबै तऽ अहाँके की भऽ जायत? आँय, ओहिसँ की भऽ जायत? कनिया भने यहाँ बीच में चलि एली, नहीं तऽ हम मारल जैती अखनी। हे, मारल जैती। ठिल्ला तोरा सब तऽ चौराहे मारे पर चढ़ल लागल छौ है। पर, आँय? सब हमारे पर कहै नहि लागल। छै लड़े में है तऽ तनास भेल, हियाँ बात समझिए नहि रहल है। है अहाँ जे बाजै छियै, अखन हम छोटका बेटा छलियै एकर कुमार बार, तऽ ई हमरा देतै ने वृद्धा पेंशन वाला पैसा? एना केना अहाँके पैसा दऽ देत? हाँ। आँय? कनिया, अहाँ बुझियौ, 400 रुपया जे बुढ़वा पेंशन सरकार हमरा दै है, कथी लए दै है आँय? अरे उ तऽ वृद्धा पेंशन सरकार एहि चलते दै छै बूढ़ वृद्धाके ताकि जे उ जे छै अपना बीमारी कोनो भऽ गेलै, कोनो बेर बेगरताके लिए, ओहि चलते देही सरकार देही नहीं खातिर दै छै 400 रुपैआ खाता पर महीने महीने, जे बूढ़ बुजुर्ग सब जे छै जे अपन जीवन कटतै, ना कि अहाँ सबके बाटे ला देलक है। सब मारि करे रुपया छीनेला हमरा से, 400 रुपया बेशर्मा। मिलल छला बा बुझक त। बेशर्मी कहीं के, अहाँके दिमाग नहीं है। सब फिर चीज- या लोग आयल हन लड़े ला ई लोग सब चीज हमरा पूरा पैसा चुरा भरि दिन लेते रील रहे। चलबैत रहे है। एगो बात कहै छै, देखियौ, एगो बात हमरा सब चीज सिखेलकै। हे, हम सब बात समाज। ओ तऽ अहाँके मौगी जे जे कहलक कि बात के खून कऽ दिया, भाई के काटि दिया, हाँ, बस काटि तऽ दिया। काटि देतै मारि हमरा। दिया। काटि देतै, यौ, बौला दिमाग करै छै। नहीं है। रहिए बुद्धि बौला कहाँ करै। भ्रष्ट भऽ गेल हन? ई मन सब पगला सब गेलैया। चीज तोहर गड़बड़ छै, तू एना हमरा सिखेले। देखी तऽ हम ना लगा देलकै अभी। हम नाम नहीं है। ए मौगिए के कारण घर में जे छै ने विवाद होइ छै, आ मौगिए के कारण घर में जे छै कटि मरि जाइ छै। आ अखन जे नहि एतियै तऽ अहाँ तऽ बुझाइ छै अहाँ ओकरा काटि दितियै आ कि अहाँ बापे के काटि दितियै कि ओकरे काटि के बुझेतै? दितियै? के बुझेतै? के कर के देतै? समझेतै? आँय? के ओहिसँ कर तऽ अपने देतै? घाटा आ एकटा हाथ अहाँ काटि लिअ तऽ अपने कटतै। अपने करतै। हँ। तऽ ई भए कटतै तऽ के कर जेतै? आँय? ओ तऽ अपने भऽ जाइ। अहाँके सोचबाक चाही, लागैया कि नया ताजा खून या तऽ केकरा चीर फाड़ि दिअ। आँय, केकरो बात के समझे नहि छै कि हमरा बात की कहि रहल बुझलही? बुझलियै। आँय? हँ। बुझलही तऽ आइ दिन के बाद एहन बात नहि होइके अहाँ चाही बड़ घर में। छी आ अहाँ जे छै, अगर जे अहाँ उड़बै तऽ घरमे दरार पड़ि जायत। आ अहूँके कहि रहल यऽ, बड़ आदमी जे कोनो बात समझाबी तऽ ओकरा बातके समझी, ना कि नहि उड़ी कि हमरा नया खून या ककरो से लड़ि कऽ जीत जायत। गलत बात छै ई। आ ई बुढ़वा से जे लड़ै छियै, ई बुढ़वा, ई बुढ़वा बूढ़मे कतऽ जेतै यौ? एगो रुपैआ जे अगर रखै छै, अगर मानै छै बेर बेगरता छै, कोनो चीजके जरूरी पड़त, तखन जे कहबै बाबू हमरा जरूरी है ई चीज दिअ, तऽ ओ तऽ जरूर निकालि कऽ देतै। आँय, वही में जे 200 रुपया देबै कि बाबू धऽ देतौ अपने साथे, तऽ वहाँ से पहले ने भविष्य के लिए हो दियो आ के लड़ रहल या। आइ अपन कमाई से पेट नहि भरै तऽ 400 रुपया से कथी होय वाला है? आइ कथी होय वाला है? घर चलि जेतै एकरा। आ कहै नहि छै, ई मौगी तऽ आर मौगी सनकि गेलै। हमरा एखन कहै छै कुमार बेटा सास ने से लेने तऽ कुमार घर अपने आनल। आँय, एगो एगो औरत होइ छै जे घर के बसा लै छै, ई अपने से अपने घर के उजाड़ि रहलै। जा, कहू तऽ नहि जा बुढ़िया घर, है आ नहि जा। सास है, अकेले करतै धरतै, ई 3 गो के खियाबै में है भरि दिन रील बनबै बड़ नीक लागै छै। ये हम नहि कहलियै हिनका झगड़ा के हाँ, झगड़ा हम केलकै। नहि कहलियै। हम मना लगबै छी आय आय सब चीज के आय बहुते समझा जा जाओ अहे अखनो बुद्धि खुलल जे ना नहि करब तोहर तऽ एहन बाप। नहि करब आप मौगी के बात ठीक छै, करै जे नहि छी करब। आँय समझदारी से रहू आँय ई केकर छै बाप ई केकर छै भाय से तऽ दोसर सबके के अपने छै तऽ जब बुझि रहलियै हन तैयो अहाँ लड़ि रहली हन यो एगो अगर धधकि रहलै तऽ एगो शान्त भऽ जाओ आँय आ दुनू जे धधकबै तऽ बवाल भऽ जाए अखन जे हम नहि एतौ तऽ कतऽ की से की भऽ जाए भैये जीते भैये जीते ताहि चलते कहै छी आपस में कखनो नहि लड़ी भाई भाई में नहीं लड़ी आ मौगी के बात से मौगी के बात से तऽ कखनो हम नहीं तऽ लड़ी मौगिए के बात से पगला गेल ए छै जो ना ये समझाइए चलू ना जो ना भग गेलै समझाइए फैसला हम्म। जा। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै आय यौ सरकार बेटा पुतहु से कमाइ खटाइ है घर चलावे ताहिसँ बुझियौ पेट नहि ओकरा भरै है आ बूढ़ वृद्धा के जे बुढ़वा पेंशन मिलै है ताहि पर बुझियौ घट लगेने रहै है जे हमरा दिया तऽ हमरा दिया हमरा दिया तऽ हमरा दिया बुझियौ तऽ हूँ? यौ सरकार जब अहाँ जे कुछ पैसा कौड़ी अपना माय बापके नहि दऽ सकै छियै खिया नहि सकै छियै पिया नहि सकै छियै तऽ 400 रुपये सरकार जे मददके रूपमे दऽ रहल है ओहिपर किया टोप लगेने छियै अहाँ आँय की अधिकार है अहाँके ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटा पुतहु केलक हन एहन गलती अपने सब नहि करब सरकार जे देही मेही खातिर 400 रुपया बुढ़ा पेंशन दऽ रहल छै ओहिपर अहाँके कोनो अधिकार नहि है बुझलहुँ।